जनकपुर ई जगहे एहन छै जे एतऽसँ शिक्षाके प्राचीन इतिहास छै। एतऽ शिक्षाके हमरा आरके कहऽके जरूरते नहि अइ। तऽ ई शैक्षिक जगह छै ई, आ तऽ शिक्षाके लेल शिक्षाके ज्ञान अनवरत रूपमे एतऽसँ बहि रहल छै, शिक्षाके गंगा बहि रहल बहि रहल छै। विगतके जे रिजल्ट सब जे आब जे देख रहल छियै, चाहे स्कूलके होइ, कॉलेजके होइ, ओ बढ़िआँ रिजल्ट आबि रहल छै। नेपाल भरिके जखन मेडिकल के एग्जाम देल जाइ छै, मेडिकल के एंट्रेंस एग्जाम, आ ओतऽ जे टॉप करऽ वाला विद्यार्थी जे रहै छै तऽ एही जनकपुर के रहै छै। मेडिकलो में पढ़ऽ वाला जखन टॉप करऽ वाला रहै छै तऽ ओतऽ के जानकी मेडिकल कॉलेज के विद्यार्थी सुनै रही पूरा एन एम सी में ओ टॉप केने रहै। ताहि सब किसिम के एस एल सी के जखन रिजल्ट निकलै छै तऽ पूरा प्रदेश में सबसँ बेसी ए प्लस लाबऽ वाला धनसे जिला नहि कि जनकपुरे धाम के रहै छै। 4 से 5 गुना बेसी टाइम बच्चा घर में दै छै। ओतऽ यदि अभिभावक के यदि ओतऽ बच्चा प्रति केयर कर यदि नहि भऽ सकलै या आर किछु यदि नहि भऽ सकलै तऽ नहि भऽ पबै छै। कि ताहि लऽ कऽ सबसँ पहिने तऽ अभिभावकके बच्चाके अपने लाग राखि कऽ पठाबऽके पढ़ाबऽके जरूरी छै। तकर बाद एलै जे बाध्यतात्मक अवस्थामे साथे नहि रहऽवला जे बाहर पढ़ाबऽ पड़लै, तऽ हम तऽ कहै छी जनकपुरसँ नीक जगहे की छै। लगानी करू, ओकरा एक कट्ठा खेत जेनाइ ओकरा लेल अरैज देनाइ जरूरी नहि छै। अहाँ ओकरा लेल शिक्षाके ओकरा अवसर प्रदान कऽ दियौ ने, ओ शिक्षित जे भऽ गेलै ने, तकर बाद तऽ ओ सब किछु कऽ लेतै। शिक्षित ओकरा बनेनाइ बेसी छै, आ शिक्षा जेना के जतऽ भेटय उत्तम छै। एकटा किताब, एकटा कलम, एकटा बच्चा आ एकटा शिक्षक संसार बदलि सकैत अछि। मलाला यूसुफजईके एकटा विचार आयल छल जे बड़ा चर्चित भेल छलै। एहि विचार संग आजुक चर्चा शैक्षिक हबके शुरू कऽ रहल छी। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। चर्चा शैक्षिक हबमे आजुक अतिथि छथि आशीष कुमार झा, जे एन पैप्सन धनुषाक जिलाध्यक्ष छथि, एहि सङ्गे एरे इंटरनेशनलक संस्थापक सेहो छथि। तऽ हमसब प्रसङ्गके आगाँ बढ़ाबी कि परिवर्तन भऽ रहल छै कि जहिना के छै तहिना छै जनकपुर शिक्षाके दृष्टिसँ? परिवर्तन भेबो केलैए। परिवर्तन ई प्राकृतिक नियम छै, परिवर्तन हमेशा होइत रहै। आब बात करऽ के छै जे परिवर्तन पॉजिटिव भऽ रहल छै कि परिवर्तन निगेटिव भऽ रहल छै, बात एकर छै। हम अखन विशुद्ध शिक्षा पर रहि के बात जखन कऽ रहल छी तऽ जनकपुर ई जगहे एहन छै जे एतऽसँ शिक्षाके प्राचीन इतिहास छै। एतऽ शिक्षाके हमरा आरके कहऽके जरूरते नहि अइ। तऽ ई शैक्षिक जगह छै ई, आ तऽ शिक्षाके लेल शिक्षाके ज्ञान अनवरत रूपमे एतऽसँ बहि रहल छै, शिक्षाके गंगा बहि रहल बहि रहल छै। लेकिन इहो सत्य छै जे अभिभावक सब, बहुतो अभिभावक एहन छै जे पढ़ाबऽके लेल बाहर बाहर पठाबऽके लेल विवश छै, सेहो छै सत्य। की भेलै, ई विभिन्न ई 2-3 दशकमे, पिछला 2-3 दशकमे विभिन्न किसिमके जे राजनीतिक उतार चढ़ाव सब जे भेलैए, एहि उतार चढ़ाव सबके असर जनकपुरके शिक्षा पर सेहो पड़लैए। जनकपुरेमे नहि, हर जगहके। हम अहाँ ओतऽ छी ततऽ लगैए जतऽके कनि खराब छै, दोसर ठामके नीक हेतै, लेकिन कम बेस सब जगहके वएह अवस्था छै। आब शिक्षामे लागल लोकसब, एतऽके जनकपुरके बारेमे नीक सोचऽवला जते भी व्यक्ति सब छै, ई सबमे एकदम विशुद्ध आबि गेल छै जे हम अहाँ सोची जे एतऽके शिक्षाके गुणस्तरीयता केना कऽ बढ़तै, केना कऽ आब आगू जेबै। अपना आपके कहै छै जे कि तऽ अहाँ अपना आपके अपडेट करू, नहि तऽ आउटडेट भऽ जायब। तऽ अपडेट करऽके मात्र जरूरी छै, आ ओ करऽके लेल विभिन्न तरफसँ से सब गोटेके प्रयास करऽ पड़तै। करऽ पड़तै कि शुरू भऽ गेल छै? शुरू भऽ गेल छै। के जेना? हम सब जे आब किछु विगत के जे रिजल्ट सब जे आब जे देख रहल छियै, चाहे स्कूल के होइ, कॉलेज के होइ, ओ बढ़िआँ रिजल्ट आबि रहल छै। नेपाल भरिके जखन मेडिकल के एग्जाम देल जाइ छै, मेडिकल के एंट्रेंस एग्जाम, आ ओतऽ जे टॉप करऽ वाला विद्यार्थी जे रहै छै तऽ एही जनकपुर के रहै छै। मेडिकलो में पढ़ऽ वाला जखन टॉप करऽ वाला रहै छै तऽ ओतऽ के जानकी मेडिकल कॉलेज के विद्यार्थी सुनै रही पूरा एन एम सी में ओ टॉप केने रहै। ताहि सब किसिम के एस एल सी के जखन रिजल्ट निकलै छै तऽ पूरा प्रदेश में सबसँ बेसी ए प्लस लाबऽ वाला धनसे जिला नहि कि जनकपुरे धामके रहै छै। तऽ ई सबसँ देखैत अहाँ की कऽ रहल छी तऽ परिणाम बतेतै, तऽ परिणाम अखन आबि रहल छै, लेकिन अखनो बहुत रास चीज करऽके जरूरत जरूर छै। हँ, की की जरूरत छै ताहि पर एबे करब, लेकिन एकटा लोकके मनमे होइ छै, एकटा अभिभावकके मनमे होइ छै जे एहिठामसँ बढ़िआँ पढ़ाइ काठमाण्डूमे होइ छै, ओहिठामसँ बढ़िआँ इण्डियामे होइ छै। ई ई जे छै से मनमे मात्र होइ छै कि यथार्थके धरातल पर सेहो किछु एहने छै? पढ़ाइ सबसँ बढ़िआँ अभिभावक लग रहि कऽ बच्चाके होइ छै। एकटा अवस्था अबै छै जखन कि बच्चाके दूर जाय पड़ै छै, लेकिन जब तक प्लस टू तकके यदि हम अहाँ बात करी, विद्यालय आब अहाँके 12 तक विद्यालय भऽ गेल छै, तऽ प्लस टू लेवल तकके जे बात करी तऽ अभिभावक अपने स्वयं जतऽ उपस्थित छथिन ओतहि बच्चाके राखि कऽ जे पढ़ेबै ओ सबसँ नीक पढ़ाइ होइ छै। कियाकि बच्चाके स्कूलमे, विद्यालय स्तरमे जे स्कूलमे जे ओकर जे टाइम रहै छै ओहिसँ 4 से 5 गुना बेसी टाइम बच्चा घरमे दै छै। ओतऽ यदि अभिभावकके यदि ओतऽ बच्चाके प्रति केयर कर यदि नहि भऽ सकलै या आर किछु यदि नहि भऽ सकलै तऽ नहि भऽ पबै छै। कि ताहि लऽ कऽ सबसँ पहिने तऽ अभिभावकके बच्चाके अपने लाग राखि कऽ पठाबऽके पढ़ाबऽके जरूरी छै। तकर बाद एलै जे बाध्यतात्मक अवस्थामे साथे नहि रहऽवला जे बाहर पढ़ाबऽ पड़लै, तऽ हम तऽ कहै छी जनकपुरसँ नीक जगहे की छै। जे पहिने कहलहुँ, ज्ञानके गङ्गा बहऽवला, पानिके गंगा कतहु बहैत हेतै, लेकिन ज्ञानके गंगा बहऽवला यदि कोनो जगह छै तऽ जनकपुर छै। ई देखल गेल छै जे आदमी जनकपुरमे आबि कऽ शिक्षा हासिल केलकैए, भविष्यमे जाकऽ ओ जरूर सफल भेलैए। लेकिन फेर प्रचार नहि, ई प्रचार हम की छै, हम अहाँ प्रचार करऽमे पाछू मात्र छी, हम अहाँ रिजल्टमे नहि पाछू छी, प्रचार करऽमे पाछू छी। बाहर तऽ जा रहल छै, काठमाण्डू बच्चा जा रहल छै, लेकिन ओतऽ 10% नीक पढ़ल छै, 90% खराब पढ़ल छै। हमरा सब लग अबै छथिन 11मे 6 महीना पढ़ि कऽ, 11 पूरा साल पढ़ि कऽ, आ तकर बाद अबै छथिन, सर ओतऽ तऽ एना एना समस्या भऽ गेलै, बच्चा तऽ एहिमे लागि गेलै, ई विकृति आबि गेलै। तहन हमसब फेर हुनका अतैके कॉलेज सबमे संस्थापक सबके अनुरोध कऽ कऽ, हुनका सबके रिक्वेस्ट कऽ कऽ जे नहि कहुना बच्चा सबके अथी करऽ पड़तै, तऽ फेर 11के आधा होइ या 11 पास कऽ लेलकै तऽ 12के पढ़ाइ होइ कम्प्लीट ओतहिसँ करै देखै छियै। आ ओतऽ रहलमे कहिए देलहुँ जे निकालियौ जे गेल कते छलै आ सफल कते भेल, जखन कि एतऽके क्रीम स्टूडेंट सब बाहर जाइ छै। आ ओ गेलाके बादो कते सक्सेस केलकै, अनसक्सेस केलकै, ओ रेशियो जखन निकालबै तऽ रेशियोमे एतऽ रहऽवला विद्यार्थीके रेशियो बहुत ऊपर छै, ऊपरे नहि छै कि बहुत ऊपर छै। तऽ किया एना अभिभावक करै छै? डेरा गेल छी एहिठाम के लऽ कऽ? एकटा हमरा लगैया जे विशुद्ध आब तऽ भऽ के नहि छै, हम बहुत चीज में देखै छी। एकटा तऽ हम देखै छी जे बृहत एकटा किछु करऽ पड़तै, हमरो सबके एहिमे आगू आबऽ पड़तै। अभिभावक जे विशुद्ध जे अभिभावक छथिन, आब एतऽ अभिभावक संघ बनि जाइ छै, अभिभावक संघमे ओ रहै छथिन जिनकर बच्चे नहि एतऽ पढ़ै छै, ओ एतऽके अभिभावक संघके लीड करऽ लगै छथिन। तेहन नहि, जिनकर बच्चा एतऽ पढ़ै छै, जिनका अपना बच्चा प्रति किछु लगानी छै, जिनका अपना बच्चा प्रति ममता छै, ओहन अभिभावकके एतऽके जे गुरुवर्ग छथिन हुनका सब साथे बैस कऽ एहि सब पर कनि किछु छलफल केनाइ आवश्यक जरूर हम देख रहल छी। कियाकि एहि चीजके अब हम अहाँके देखै छियै ने जे बहुत चीजके की कऽ देने छै जे एना कऽ एडवर्टाइज कऽ दै छै जे वएह चीज नीक लगै छै आ जे सही चीज छै ओ चीज खराब लगै छै। जेना एखन प्रोडक्टे हम कनि दिन पहिने एकटा देखने रहियै जे हम अहाँ शैम्पू साबुन बहुत यूज करै छी, लेकिन ओकर साइड इफेक्ट तऽ एकटा कमर्शियल वे में चलि गेल छै। शैम्पू होइ या साबुन होइ, बहुत एहन चीज छै जे जे हम अहाँ जे प्रचार करै छलियै, हँ, तऽ प्रचार देख कऽ तऽ ओ बड नीक लगै छै, ई साबुन के के यूज केलासँ एतेक बढ़िआँ भऽ रहल छै, ई शैम्पू के यूज केलासँ एतेक बढ़िआँ, लेकिन ओहिसँ नीक चीजके हम अहाँ छोड़ि कऽ आ गलत दिशा से किछु हम शिक्षोमे तहिना देख रहल छी। मने प्रचार में हम सब पाछू छी, जे हमर सबके मार्केटिंग नहि कऽ पाबि रहल छी, से कहि सकै छी। लेकिन मार्केटिंगो, एहिमे मार्केटिंग हम जरूरतो नहि देखै छी। हमरा खराब लगैया किछु आदमी अतौ गलत तरीका से जा रहल छथिन। हमरा ई चिंता के विषय लागल। ई की भेलै? सेशन में गलत की भेलै? की देखलियै, आब सेशन स्टार्ट होवला छै तऽ अहाँ अपन शैक्षिक जगह पर खसी काटि कऽ, छागर काटि कऽ आ भोज भतेर कऽ कऽ बच्चाके जे अथी लाबऽ चाहबै तऽ अभिभावक सबके हम सचेत कराबऽ चाहै छी जे ई जे खसी काटि सकै काल्हिखना बच्चाके गला नहि कटतै कोन भारी बात छै। एहि सबसँ कनि सचेत हो। मने कहऽ के मतलब विद्यालय में लाबि कऽ ततेक आर्केस्ट्रा आश्वासन शो करा कऽ भीड़ आ जुटाबै। तखन भीड़ जुटाबैके ई प्रवृत्ति जे एक दू ठाम जे देखल गेलै, एकरा निरुत्साहित करू, ओकरा अथी करू, ई नहि छै। संस्कार बिना के शिक्षा के कोनो काज नहि छै। जकरा स्वयं में संस्कार नहि छै, हुनकासँ ई चीज के तऽ हम घोर विरोध। ई संस्कार फेर कतऽसँ ई शब्द आयल? काठमाडौँ। की? अच्छा। काठमांडू में वएह देख रहल छै। अहाँ देख सकै छी, काठमांडू के प्लस टू प्रोग्राम सबके अखने आब शुरू हेतै या किछु छै, तऽ कहब तऽ हम अहाँके वीडियो एहिसँ पहिनहुँ हम किछु मीडिया कर्मी साथी सबके देने रही। ओतऽ के जे 11 के welcome programme होइ छै, 12 के प्रोग्राम सब होइ छै, ओहिमे एहि टाइप के सब होइ छै, जहाँ परिवार साथे बैस कऽ नहि अहाँ देख सकै छी। ओ काठमांडू में होइ छै। कॉलेज में होइ छै, तऽ वएह देख कऽ अतौ के किछु के हेतै कि, लेकिन ई गलत चीज अहाँ सीखऽ जा रहल छी। एहि चीज के लेल जनकपुर धाम नहि अथी छै। बिना संस्कार के शिक्षा नहि भऽ सकै छै। एकदम। हम अहाँ सब आदमी जनै छी जानकी जी के कते शक्ति छै, लेकिन बलिए दऽ कऽ शक्ति होइ छै से बात जरूरी नहि छै। जानकियो जी शक्ति के स्वरूप छथिन, लेकिन जाके पता लगेबै जानकी मंदिर में बलि तऽ ओतौ पड़ै छै, नहि तऽ दही चूड़ा के बलि पड़ै छै, नहि कुष्मांड बलि सेहो होइ छै दुर्गा पूजा में। तऽ खराबे चीज के छागरे पाठी काटि कऽ बलि होइ छै से मने बात कहक जरूरी मतलब नहि छै। जे अपने के अथी अइ जे संस्कार सेहो होबाक चाही, लेकिन अनावश्यक प्रोपोगंडा कऽ कऽ जे हम एना करै छी, ओना करै छी, तेना सेहो विद्यार्थी के नहि राखि एकदम सकै छी। किछु जे अभिभावको अइ सबके अखन वएह चीज नीक लागि रहल छै कि हम सोशल मीडिया में हमर बच्चा कते जोकर बनि रहल है, ओकरा ओ नीक मानि रहल छै। एहि चीज पर कनिक सचेत भेनाइ जरूरी छै। मोबाइल फोन के अखन ई 5-10 साल के बाद ई केहन ई विकराल रूप लेतै, ई सोचि कऽ डरऽ वाला बात छै। जे एहिमे सबसँ आगू छै एआई यूज करऽ मे एलन मस्क, जे मार्स तक पहुँचलै, स्पेस पूरा अथी केलकै, ओ आदमीके इंटरव्यू देखी, ओ आदमी एआई लऽ कऽ अखन चिंता व्यक्त कऽ रहल छै जे नहि, विश्वके सबसँ धनी आदमी जेकि एआईए पर काज कऽ कऽ ओतेक कमा रहल छै, ओकर जे टेस्ला गाड़ी छै से अहाँके एआईए से पूरा अथी छै, लेकिन ओ आदमी सेहो कहि रहल छै जे नहि, मानवताके लेल ई खतरा वाला बात छै। तऽ ताहि लऽ कऽ हम की कहलियै जे हर चीज होइ छै, एहि पर कनिक सचेत हो जाकऽ विशुद्ध अहाँ ज्ञान लेबऽ चाहै छी। अहाँके तऽ हम देख नहि रहै जे ज्ञान झुकेर पाइन्छ, तऽ ज्ञान यदि लेबऽ अहाँ चाहै छी तऽ ओ ज्ञानके जे मर्म छै ओहि हिसाबसँ ओ ज्ञान काज लगतै, नहि तऽ बिना संस्कार भेलै ने जे खूब स्पीडवला कोनो चीज यदि गोली जे निकलै छै तऽ विध्वंस करै छै ने, ओ तऽ शक्तिए छै ने एकटा। अच्छा, अहाँ स्वयं एहिठाम समस्या एकरे देखै छी कि आओर रास समस्या सब छै? समस्यामे अखन बाबा, अखन समस्यामे की भऽ छै, एकटा तऽ हमर अहाँके फैमिली आब न्यूक्लियर फैमिली भऽ गेल छै। पहिने जेना फैमिलीमे बहुत रास लोक सब रहै छलखिन हेँ, जे बाबूजी यदि नहियो छथिन तऽ माँ छथिन, पित्ती छै, तकर बादसँ अहाँके बाबा दाइ छै, मने आब सब छोट आदमी केयर छोट करबै। परिवार, हाँ। छोट परिवार छै। महंगाई एते भऽ गेल छै जे फादर मात्रे जॉब कऽ कऽ नहि पॉसिबल छै, मदरके सेहो जॉब करऽ पड़ि रहल छै। तऽ ई जे गैपिंग जे भऽ रहल छै अभिभावक आ बच्चाके बीचमे गैपिंग, स्कूलके जे टाइम छै से तऽ अखनो वएह टाइम छै, तकर बाद जे बच्चा जे घरमे जे जाइ छै, बच्चाके खेलऽके लेल आब इनफ ओ जगह सब नहि रहि गेल छै। आ तकर बाद से कहै छै से ओ साथी सब नहि रहि गेल छै, आब ओ भरोसा नहि रहि गेल छै। बस हमर जे छै से बच्चाके मोबाइल। हँ, एहि कारणसँ की भऽ गेलै जे बच्चाके व्यक्तिगत विकासमे होइ, हर चीजमे होइ, बहुत असर पड़ि रहल। जी, तब एकरा केना कऽ कऽ ओहिमे अहाँके जे छै कहै छै ने जे तारे कू कयल जाय, ठक्के घुमायल केना जा सकैए? हँ, घुमाबैके लेल वएह छै, फेर ओहिना जा पड़तै। जेनाकि आब होमवर्के जे अहाँ देबै, आब क्वेश्चन मार्क होमवर्क पर चलि आयल छै। अहाँ जे आंसर बच्चा से एक्सपेक्ट करै छियै, बच्चा खाली क्वेश्चन, एआई टूल सब छै, चैट जीपीटी। हाँ, ओ सबटा मोबाइल में सब तानि ओ तऽ लेतै। बस ओ टाइप करै छै, ओकर सब आंसर निकलि जाइ छै। तब ओहि पर की कयल जायत? सब गेल रहै एकटा इंडियामे इंटरनेशनल कॉन्फ्रेंस रहै, ओहिमे पार्टिसिपेट केने रहै, तऽ ओतऽ आब 2-3 टा बात एलैए कि बच्चाके लेल आब हमरा अहाँके की करब। बड़ा इंटरेस्टिंग बात अपने रखलियै। हाँ। पहिल चीज, हरेक विद्यालयके आब ध्यान की देबऽके छै जे बच्चा जे 24 घंटामे कते बेरी बच्चाके चेहरा पर मुस्कान अबै छै, हँसै कते बेर छै बच्चा, प्रसन्न कते रहै छै, ओ रेशियो सबसँ बेसी ओकरा विद्यालयमे बनाबऽ पड़तै, तखन बच्चा ओहि दिस आकर्षित हेतै, नीक हेतै। ओकर ओकर मानसिक स्वास्थ्य पर आब बात करऽ जी पड़तै। आब जे किछु हेतै से मने विद्यालयमे मात्रे कऽ सकै छी, घरके वातावरण आब ओ नहि रहि गेलै जे घरमे आब कते हँसतै नहि, फलां। घरमे तऽ ओहि पर हम आबि रहल छी। घरमे तऽ करही पड़तै, लेकिन शुरुआत ई अभिभावक कतौ ने कतौ हमसब शिक्षा देबऽ वाला, हमसब जे शिक्षक सब छी, हमरा सब पर अभिभावक कनिक बेसी छै, हमरा सब कनिक बेसी लेबऽ पड़तै ई अभिभावक, तऽ ई एहि पर ध्यान देबऽ पड़तै। दोसर आब आबि गेलै जे आब आंसर नहि अहाँ पुछियौ, आब कोनो एकटा चैप्टर कंप्लीट केलाके बाद आब बच्चासँ अहाँ ई पुछियौ जे एहिमे पॉसिबल क्वेश्चन सब की सब भऽ सकै छै, ओहिके लेल बच्चाके तैयारी करब। आंसर तऽ बच्चा आब निकालि ले, आब करी की तऽ आब ओहि भीतर के आब ओकरा गिद्दी एतऽ से की की गिद्दी के प्रश्न, गिद्दी के की की विश्लेषण होबऽ समस्या पड़तै। आबि सकै छै, ओ ओकरा लाबऽ लए दियौ, ओ ओकरा कतौ नहि भेटतै। ओहिके लेल ओकरा अपना पूरा चैप्टर पढ़ही पड़तै, पढ़ही पड़तै तखने ओ चीज लाबि सकै। आ आंसर जे बुक के आंसर जे ओकरा जे खोजबै तऽ आंसर तऽ ओ एक सेकंड अच्छा, आब मने गिद्दी खोजऽ पड़तै ओकर चारू भर के, जे तखन खोजबै, ओकरा कंफ्यूज कऽ कऽ जे करबै तखने जे एहिमे अहाँके सब समस्या सब की सब हेतै, प्रॉब्लम सब की हेतै, से तै दिस पर आब जाय पड़तै बच्चा बच्चा के साथ। तऽ ई ई समस्या तऽ हमरा बुझाइ जाय पड़ऽ के बाद जाहि बात जाहि स्तर के बात अपने उठेलियै ओ तऽ पूरे समग्र नेपाले के जे कतबो बड़का स्कूल हेतै से एखन एहि दिशामे गेल हेतै तकर सम्भावना बहुत कम छै। हाँ, नहीं वह करो नहीं, अही बेर के ई जो 2024 के कॉन्फ्रेंस है, ई 3 दिन के जो कॉन्फ्रेंस रहे नेपाल या आई टाइप के जे लगायत हाँ। विदेश के आरो यूनिवर्सिटी के चांसलर, वाइस चांसलर से लऽ कऽ विभिन्न एचओडी सब, अपन अपन डिपार्टमेंट के हेड सब, विज्ञ सब, सब आदमी आयल रहथिन। तऽ सब आदमी साथे बैस के जे बात एलै ओहिमे एलै। आ तेसर एकटा बात छलै रूटीन अभ्यास। पहिने हमरा अहाँके याद हैत जे आदत रहै जे एते बजे बाबा आबि कऽ उठेथिन आ सबके एते बजे उठही के छै आ एते बजे से एते बजे तक पढ़ही के छै, एते बजे जाही के छै, एते बजे खाना खाही के छै। अखन की भऽ गेल छै, टाइम टेबल ओ के टाइम कोनो नहि टेबल छै। हमर अहाँके व्यस्तता कारण जे टाइम टेबल जे बिगड़ल छै तऽ नहि हमर अहाँके स्वास्थ्य नीक है। डॉक्टर की कहै छै, अहाँ 2 बजे खाइ छी कि 5 बजे खाइ छी ओ मैटर नहि करै छै, लेकिन ओ अहाँके कॉन्स्टेंट रहऽ पड़लै जे अहाँके बॉडी एंजाइम ओही टाइम में रिलीज कहियो राति में 12 बजे राति तक पढ़ि देलहुँ आ कहियो अहाँके जे भोर ई में एकटा अपना में होबऽ पड़लै आ नियमित अभ्यास होबऽ पड़लै। ई नहि जे एक दिन अहाँ 10 घंटा पढ़ि लै छियै आ तकर बाद 5 दिन अहाँ देखबे नहि करै छियै, से नहि। अहाँ जे 2 घंटा पढ़ै छी, अहाँ 1.5 घंटा पढ़ै छी, लेकिन ओ अहाँके नियमित अभ्यास में रहऽ पड़लै। कहियो भी ग्रांट नहि, ए अखन तऽ एग्जाम नहि छै, अखन तऽ नॉर्मल क्लास चलै छै, एकर मतलब ई नहि छै जे आइ हम किछु नहि देखबै आ एग्जाम जहिया हमर हेतै तहिये जाके हम पढ़बै। अहाँ नियमित एग्जाम एलै ओहू दिन अहाँ ओहिना पढ़ि रहल छी आ नियमित जे छै ओहू दिन अहाँ ओहिना पढ़ि रहल छी, तहन एग्जामके नहि अहाँके एग्जामके कोनो एंग्जाइटी आयत, नहि अहाँके ओहि दिन कोनो प्रॉब्लम हैत, अहाँ लेल बस एकटा नया दिन रहत। चाहे ओ एस एल सी के एस ई के जे हम अहाँ जे फलामे गेट कहै छी ओ फलामे गेट के बात होइ या कोनो भी एग्जाम होइ, कोनो भी होइ, बच्चाके लेल ओ एकटा नॉर्मल जकाँ बुझेतै आ ओ नहि कहियो प्रेशर लेतै, आ बच्चा जरूर बढ़िआँ करतै। तऽ ई बहस सब शुरू भऽ गेल छै क्लासमे, कहिया ई बहस प्रैक्टिकली आगाँ बढ़तै? नहि, आब ई चीज आबऽ लगलै। हमसब ओतऽसँ अयलाके बाद हमसब अपनो ग्रुपमे बात केलियै, ई चीज सब आब क्लासमे इम्प्लीमेंटेशन के बात। चूँकि आब अपने एन पेप्सन धमसाके अध्यक्ष छियै तऽ आओर व्यवस्थापक सब सङ्गे चाहे संस्थापक सब सङ्गे एकरा छलफल कऽ कऽ आगाँ बढ़ायल जा सकै छै, कारण एकटा स्कूलसँ तऽ ई समस्याके समाधान नहि हेतै। हमरा अहाँके इहो बात बुझनाइ की जरूरी छै कि हम अहाँ एकटा इको सिस्टममे छी, एक आदमी मात्रे बढ़िआँ भइए नहि सकैए। अब तक जाबे तक समग्र के नहि करबै ताबे तक ई चीज संभव नहि छै। एकटा विद्यालय मात्र नीक कहियो भी नहि भऽ सकैए। हम अहाँ चर्चा एकटा विद्यालय नीक बनाबैके नहि कर रहल छी, एहि जगहके शैक्षिक हब बनाबैके हम अहाँ बात कर रहल छी। तहि लऽ कऽ एतऽ पी जी नर्सरी पढ़ाबऽवला कक्षा होइ कि 5 क्लास 7 क्लास पढ़ाबऽवला होइ कि 10 पढ़ाबऽवला होइ कि 12 पढ़ाबऽवला होइ कि आब तऽ एतऽ जनकपुरमे बहुत सारा कोर्सके मास्टर डिग्री तकके कोर्स एतऽ भऽ गेल छै। बैचलर लेवलमे तऽ लगभग हमरा लगै छै कोनो आब बाकिए नहि छै। मेडिकल इंजीनियरिंग कॉलेजसँ लऽ कऽ आब तऽ प्रादेशिकमे सेहो भऽ गेलैए। आ की छै से अहाँ वकील बनऽ चाहू तऽ की कहै छै से बी एस सी आ बी ए ई सब तऽ सनातनीसँ तऽ सब दिनसँ तऽ छैहे, हमसब जहियासँ बच्चा रही तहिएसँ मने उच्च सब शिक्षा चीज के लेल देखै छी। सेहो ई जे एहिठाम मास्टर डिग्री सम्भावना तक छै। के हँ, जे कोर्स सम्भावना नहियो छै। रहै ओहो सब जेना बीबीए पहिने नहि रहै एतऽ, ओहो सब चलि एलै। एलएलबी के एतऽ नहि रहै, बैचलर्स के एलएलबी के प्रोग्राम नहि रहै, ओहो चलि एलै। बहुत सारा नया कोर्स सब एलैए। बीएससी एजी एतऽ नहि रहै, ओ चलि एलैए। बीआईटी चलि एलै, बीसीए चलि मने एलै। बाहरे जाके हँ, अवस्था नहि छै, उच्च एकदम, शिक्षा के एकदम। लेल सेहो ई सेहो अथी छै। एतऽ भऽ गेल छै। आ तकर बाद ई की छै, अपन जगह के तऽ हमही अहाँ बनेबै ने, हमही अहाँ बनेबै ने। तऽ हम देखे कहै छी, एतऽ रहि कऽ अपन माटि पानिमे रहि कऽ एतऽसँ शिक्षा हासिल करू। आ कहलहुँ एतऽके किछु दैविक शक्ति तऽ छै एतऽके माटि एतऽ से जे मने एतेक 6-6 महीना के मधेश आंदोलन होय चाहे और एहिठाम तऽ अहाँके लगातार के आंदोलन भेलै, ओकर लेकिन बादो, एकर आ हँ। ओहुना एतऽ के जे लोक सब छथिन ओ देशे में नहि कि विश्व के कोना कोना में जाकऽ अपन नाम रोशन करै छथिन, से हम अहाँ देख रहल छी। जे कतहु जाकऽ ओहि देशमे जाकऽ ओहि देशके साइंटिस्ट सब हुनका अवार्ड करैत देखने छियै, ओहि देशके कैंसर स्पेशलिस्ट डॉक्टर सब बनल देखै छियै, बढ़िआँ सी ए बनल देखै छियै, बढ़िआँ बिजनेसमैन बनल देखै छियै। हरेक किछु हम अहाँ एतऽके बनल देख रहल छी। अच्छा, एकटा आओर जे एखन जनकपुर उप महानगरपालिका जे खास कऽ पुस्तकके विषयमे जे एकटा निर्णय कही, जे एकटा सहमति बनाबऽके प्रयास जे कऽ रहल छी जे एकेटा सब स्कूलमे एके रङ्गके कोर्स होबक चाही, एके पब्लिकेशनके किताब होबक चाही, की ई सम्भव हेतै? असम्भव, सम्भव असम्भव से बेसी की छै, नीक की हेतै। सम्भव असम्भव से बेसी हम की पर प्रयास करी जे नीक की हेतै। किछु किताबमे त्रुटिपन छलै, ओकरा हटेनाइ एकदम जरूरी छै। लेकिन फेर ओही साथे कोर्स कंटेंट के आरो बात सब एहिमे सेहो अबै छै। एहिमे ओहो बात सब, बहुत रास बात सब अबै छै। एहिमे खरापे छै से नहि कहल जा सकै, लेकिन एहिमे कनिक होमवर्क नहि पहुँचलै की जेना लगैया, कनिक हम अहाँ डिसीजन लेट लेलियै। आबऽ वाला सालमे एकरा आर बृहद छलफल कऽ कऽ आ नीक तरीका से हेतै। लेकिन एहिमे एन पैप्सन के स्टैंड की छै? नहि, एन पैप्सन के स्टैंड एकेटा छै जे अभिभावक के सहूलियत होबऽ पड़तै। लेकिन एहिमे कहै छी किताबमे तऽ लाखों के खेल होइ छै, बोर्डिंग वाला सब तऽ पैसा लै छै, आब तऽ नगरपालिको लेबऽ लगतै, तेहन बात सब बाजारमे हल्ला छै। ये हल्ला कहलियै ने हम, वएह बात कहलियै, ताहि लऽ कऽ तऽ हम कहलियै ई कोनो भी चीज जे केओ जे लेतै तऽ ककरा सरकार वाला के ध्यान में रखे। सरकार वाला के भेलै विद्यार्थी, अभिभावक, हुनका सजिलो होबऽ पड़लै। तऽ एतऽ दूटा चीज के गारंटी करऽ पड़लै। एतऽ तऽ पुस्तक व्यवसायी संघ छै, हुनका दूटा चीज के गारंटी करऽ पड़ल। समय एकटा मे गारंटी की करऽ पड़लनि जे समय पर हम किताब सब अवेलेबल करब, एकटा तऽ ई चीज के। दोसर, एहिमे एतेक छै, जरूरी नहि छै अहाँके ककरो लग किछु जाके हम एते परसेंट छूट देबै, अहाँ से पहिने अनाउंसमेंट करू ने। हम कहऽ चाहै छी के छी पुस्तक व्यवसाय से, आब कहू। हमर हमर तऽ विद्यालय कॉलेज सेहो अइ, जनकपुर कम्युनिटी कॉलेज, विद्यालय सेहो अइ आर्य इंटरनेशनल स्कूल। अहाँ कहू ने जे आर्य के किताबमे हम एते परसेंट छूट देबै, हम 80% देबै कि 90% देबै कि 70%, 60, कते अहाँ दऽ सकै छी, हमरा नहि मालूम हुनका सबके कतेमे बजै देतै। अहाँ अनाउंसमेंट करू। आ हम अहाँके मीडिया मार्फत कहऽ चाहै छी, हम मात्रे नहि, हमर एनपैप्सन के सारा विद्यालय हुनका सेशन शुरू होबऽसँ 15 दिन पहिने हुनका हाथमे लिस्ट पकड़ा देतै, जहाँ आ धन्यवाद सहित, जहाँके धन्यवाद अइ, लेकिन हुनका अनाउंसमेंट करऽ पड़तनि जे ई विद्यालय सबके हँ हम एते देबै। करै की छथिन सब आदमी जाकऽ ई केहन, तहन तऽ कोनो विद्यालयके कोनो समस्ये नहि रहै। हर दोकानवला सएह कहै छै जे हम सरेके देतै, सब आबि कऽ हमरे यदि लाखो लाख दऽ दै छै तऽ ओहिना हमरा लग करोड़ो करोड़ रुपया रहै छै ने। सयो से फाजिल दोकान छै ने जनकपुरमे, किताब दोकान देखै छी। मने कोन जे चौक पर हल्ला पाँचटा छै, 10टा जे हल्ला छै ताहिमे अहाँके हिसाबसँ ओहिमे ओतेक सत्यता नहि छै। ओहिमे आगुओ बढ़ब। आब एकटा दूटा चारिटा यदि करैत हेतै, ओहि लऽ कऽ अहाँ समग्रके ओहिना कहबै तऽ से बात तऽ नहि छै ने। अहाँ लऽ कऽ तते से फलना लेलकै से अहाँ कथी लए नहि कहि सकै छी? हमर विमति ओतऽ एकटाके लऽ कऽ अपने सब आदमी सब कथी करऽ जाइ छी। अहाँ बाहरके जाकऽ देखू तऽ अहाँ सब अभिभावकसँ सीधे की कहै छै जे स्टेशनरी चार्ज कहि दै छै आ 10,000 रुपया अहाँके लऽ लैया, किताब स्कूल दे किछु नहि अहाँके कहिए, सीधे स्टेशनरी चार्ज कहिए। क्यों नहि बजै छी ओहिपर? कहाँ बजै छी? तऽ जाके देखू ने, स्टेशनरी चार्ज करके अहाँके 10,000, 15,000, 20,000 रुपया सोझे अहाँके लऽ लैया बाहर, तऽ ओतऽ अहाँके किछु नहि बुझाइया। आ जखन अपना घरमे या जनकपुरमे एहन अबै छै तऽ ओ अहाँके जे वएह छै तऽ से कहै छी ने, अहाँ सब करू ने जे हँ फलना केओ एकटा ठाढ़ हो ने दोकान वाला जे कहू जे हम ई सब काज नहि करबै, हम नीक छी, हम 50% किताबमे छूट देबै, हम 40% देबै कि 60%, कते हुनका होइ छनि हमरा नहि मालूम है, ओते हम छूट देबै, लेकिन हमरा लग यदि एतै तऽ हमर स्कूल लगायत एनपैप्सन के जते छै सबके लिस्ट ओहि हुनके हम 15 हमसब तऽ ओहुना सार्वजनिक कऽ दै छियै। अखनो नगरपालिकामे मंगलके सबके लिस्ट जाकऽ दर्ता छै। ओहुना हमसब रिजल्ट जे निकलै छै रिजल्ट साथे हरेक अभिभावकके दै छियै, स्कूलके नोटिस बोर्डमे साटि दै छियै। किछु एकाध यदि करै छथिन तऽ हुनका लऽ कऽ फेर सबके कहनाइ तऽ नीक बात नहि भेलै। आब कनि प्रसङ्ग बदली, आशीष सर शिक्षा लाइनमे अपने केना एली? हमर बाबा पंडित सूर्यकांत झा, जिनका कि लोग गुरुजी कहिए के सब कहे, ओहि जमानामे विद्या वारिधि केने, महेंद्र विद्याभूषण पेने, तऽ हमसब सौभाग्य भेल जे बाबाके समीप रहके, हुनका साथे रहके हमर सबके बचपन कॉलेजके पढ़ाइ तक बाबा साथे रहथिन, हुनके साथे। तऽ हमरो बाबा एकटा शिक्षक रहथिन। अच्छा। पुस्तक सब लिखलखिन, मेघदूत के मैथिली में अनुवाद करऽ वाला, प्रथम अनुवाद करऽ वाला वएह छथिन। लागत हुनकर बहुत कृति सब छै ने, ओतऽके राणवा कॉलेज होइ, ज्ञानकूप के संस्थापक प्रिंसिपल, बहुत सारा स्कूल कॉलेज सब में, भोला सिंह में, जानकी हाई स्कूल में, सरस्वती हाई स्कूल में, प्रथम राष्ट्रपति ओहो सब हुनकर विद्यार्थी। तो बाबा साथे बच्चे से जे रहिए, हुनका जे देखियन घर से जे निकलथिन ने जानकी मंदिर जे तक जे सम्मान जे देखिए, हुनका जे सम्मान जे सबके दैत जे देखलियन, बड़का बड़का मंत्री सब अबथिन घर में आ नीचा ओ बाबा के कंबल जे ओछा के जब बैसल छथिन ओही पर नीचा में बैस कऽ गुरुजी के, तऽ ओ सम्मान बच्चे से प्रभावित केलक। वएह देख कऽ 9-10 बजे पढ़िए, ऑटो बुक जे भरऽ पड़ै तऽ तहियो हम टू बी ए टीचर सएह लिखिए। कॉलेजमे पढ़ाबऽके हमरा इंटरेस्ट रहै, काठमाण्डू गेलियै, +2 तक एतऽ केलियै, उच्च शिक्षाके लेल हम काठमाण्डू तकर बाद गेलहुँ। काठमाण्डू जाकऽ ओतऽ किछु दिन स्कूलेमे पढ़ाबऽके, चूँकि हमर मास्टर्स नहि कम्प्लीट भेल रहै तऽ स्कूलेमे पढ़ाबऽके मौका भेटल। एकटा बढ़िआँ स्कूलमे सेकेंडरी लेवलमे मैथमेटिक्स हम पढ़बियै, ओतऽ पढ़ाबऽ लगलियै। तकर बाद करैत करैत की फील भेल जे नहि, किछु नीक करऽके लेल अहाँके किछु पावर अथॉरिटी सेहो चाही। अच्छा। चेंजेस लाबऽके लेल अहाँके जब तक किछु पावर अथॉरिटी नहि रहत अहाँ चेंज नहि लाबि सकै। अच्छा। तकर बाद ओहि दौरानमे एस एन झा सर, हुनकासँ सेहो भेटघाट काठमाण्डूमे भेल। तहिया ओतऽके जिला क्रिकेट संघ धनसाके अध्यक्ष सेहो रहथिन, तऽ क्रिकेटके दौरान जे ओ क्रिकेटके कोनो मैच सबके लेल जे काठमाण्डू जे अबथिन तऽ हमहूँ क्रिकेटके इंटरेस्टेड आदमी, हमहूँ हाँ, तऽ ग्राउंडमे जे क्रिकेट पहुँची, हम क्रिकेट पर एबे हाँ, करब तऽ एक हुनका अथीमे। हाँ, तऽ हुनकासँ जखन बातचीत हुए तऽ वएह कहलखिन नहि, एतऽ एकटा जरूरी छै, तऽ एकटा ई प्रेरणा रहबे करै, इहो रहत, तहन ओ सोचि कऽ तकर बाद फील भेल जे नहि, हरेक आदमीके अपना जगह पर करऽके चाही। हमरा लेल व्यक्तिगत तऽ काठमाण्डूमे नीक भऽ सकैए, हमरा लेल व्यक्तिगत दिल्ली बम्बईमे तऽ बढ़िआँ भऽ सकैए, अमेरिका इंग्लैंडमे तऽ बढ़िआँ भऽ सकैए, लेकिन जे माटि पानि हमरा किछु देलक ओहि माटि पानिके लेल तऽ हमरो किछु केनाइ तऽ जरूरी तऽ अच्छा। अइ। तऽ वएह सोचिकऽ एतऽ एलहुँ, एतऽके अभिभावक सबके साथ भेटल, विश्वास केलखिन, स्कूल सञ्चालन केलहुँ, 10 तक एखन स्कूल सञ्चालन अइ। अच्छा, ई चलि रहल नाम कनिक हमरो 2 बेर 3 बेर कहऽमे दिक्कत होइए, एरे इंटरनेशनल, ई एहन नाम किया रखलियै? काठमाण्डूमे हमसब जखन, हम कहलहुँ ने बहुत बढ़िआँ स्कूल रहै, इंटरनेशनल लेवलके स्कूल रहै ओ। हमरा सबके वीकमे 5 डेज मात्रे क्लास होइ कि 2 डेज ऑफ रहै। अच्छा। तकर बाद की होइ जे ओहि टाइममे कनिक राजनीतिक अस्थिरता सेहो कारणसँ काठमाण्डूमे, काठमाण्डूए केन्द्रित होइ, तऽ बड़का स्कूल रहै, काठमाण्डूके कोना कोनासँ बच्चा सब अबै, तऽ कतहु कोनो डिस्टर्बेंस जे होइ तऽ हमरा सबके नोटिस अबै ग्रुपमे कि the school will not run today, the classes is close for today, से कहि कऽ कोनो जे आब बच्चे नहि आबि सकतै तऽ स्कूल केना चलतै, तऽ छुट्टी भेटै तऽ छुट्टीके करू की, तऽ सदुपयोग तऽ करऽ पड़लै। तऽ हमसब मिलकऽ इवेंट मैनेजमेंट कंपनी एकटा स्टार्ट केलियै, जाहिमे हमसब विद्यार्थी या विद्यालय केंद्रित किछु इवेंट सब करी। ओ कंपनी के नाम, चूँकि हमरो नाम ए अल्फाबेट से है, अच्छा। हमर परिवार में हमर मम्मी के, हमर भाई के, हमर पत्नी के, हमर बच्चे सबके नाम हमर परिवार में ए ए से, अच्छा। तऽ ए से लगाव रहा, तहिना सर्च करैत ई एरे वर्ड आयल। ई एरे छै एकटा किछु स्पेशल चीज सबके साइंटिफिक तरीका से जखन अरेंजमेंट करै छियै, ओ अरेंजमेंट के एरे कहै छै। अच्छा। तऽ ओहिसँ हमसब ई फर्स्टमे इवेंट मैनेज कंपनी के नाम एरे केने रहै। तऽ हमर अपन की कहै छै से आर्थिक विकासमे ओकर बढ़िआँ हाथ रहलै कि कनिक दिन जो इवेंटके जे काज जे केलियै तऽ बढ़िआँ रहै। अच्छा, तऽ बुझायल जे अहूमे अरे तऽ ओ अथी रहै। तकर बाद ओतऽसँ जे एतऽ जेलियै, चूँकि ओ हमरे नाम पर रहै, तऽ ताहिके लऽ कऽ एतऽ एलाके बाद हम वएह एरे नामके हम से निरंतरता लेबै। अच्छा, कहियो कालके ई बुझाइत रहैए जे शिक्षामे नहि आबि कऽ दोसरो क्षेत्रमे जाइ, कारण चूँकि हम जे आशीष झाके जनै छियै ताहि हिसाबसँ बहुत विद्वान, चतुर, तऽ चतुरके लोक गलत अथीमे सेहो लऽ सकै छै, मुस्कान निकलल, लेकिन ओ चतुर तऽ कृष्ण भगवान अहाँके ओकर अलग डिफिनीशन केने छथिन। ताहि दुआरे हम ओहिसँ अहाँके जोड़ि कऽ देलहुँ जे अहाँ जे छै से एहि टाइपके लोक, कहियो कालके फीलिंग नहि होइत रहै जे शिक्षा लाइन कनि बेसी झंझटिया छै? हँ, झंझटिया जरूर छै। जनकपुरमे आर बेसी झंझटिया छै। बैसै छियै कई कालके चेयर पर फीलो भऽ जाइए, लेकिन जखन निकलि कऽ रस्ता पर चलै छियै, एकटा एम डी कयल डॉक्टर जखन प्रणाम सरके केना कऽ दुनू हाथ जोड़ै छै ने, तऽ तखन सब बिसरि जाइ, सब बिसरि जाइ छै। एकटा बहुत सक्सेसफुल आदमी, अपनामे बहुत सक्सेसफुल, हुनकर बच्चा पढ़ि रहल छै, ओ जे देखै छै ने प्रणाम सर कहि कऽ जे एकदम जे आदर करै छथिन, तऽ सब बिसरि जाइए। आ ओ बच्चा सब जखन अबै छै, ओकरा सब साथ खेलै छियै, ओकरा सब साथ जखन रहै छियै, ओकरा सब जखन बात करै छियै, कोनो प्रोग्राम ओकरा सबके लऽ कऽ बाहर जाइ छियै, तऽ ओकरा सब साथ टाइम स्पेंड करै छियै। अचानक से कोनो बच्चा कतौ भेट भए जाइ छै, पैर छू कऽ प्रणाम करै छै, की करै छी? बहुत सर, हम तऽ एतऽ छी। कखनो केओ बाहरसँ काठमाडौँकै कोनो साथी फेर केलक, उसले यसलाई चिन्नुहुन्छ हजुरले? त एना केलो हजुरको स्कुल पढेको, हँ सेकेन्ड ब्याचको, हँ ए हामीसँग अहिले फ्याकल्टी छ त, जे हमर केओ सिनियर रहथिन कहियो काठमाडौँमे, हुनकर फ्याकल्टी आब हमर हमर शिष्य सब। ओ जखन ओतऽ ल यहीँ छल, कुरा गर्नुहोस्, ओ ओतऽ जकरा हम सिनियरके रेस्पेक्ट करै छलियै, ओतऽसँ ओ जखन सर नमस्ते प्रणाम कहि कऽ ओ जखन ओतऽसँ फोन करै छै, तऽ तहन ई सब चीज बिसरि जाइ छै। कोनो काज करबै, मनुष्यके जीवन छै, मनुष्यके जीवने संघर्ष छै। जहिया ई शरीर साथमे अलग भऽ जेतै, तकर बाद तऽ कोनो समस्या समस्या नहि रहि जेतै। जाधरि छै ताधरि तऽ ओ समस्या। हम एकदम भाग्यशाली बुझै छी जे जनकपुर धाममे हमर जन्म भेल, आ ओहूसँ भाग्यशाली बुझै छी जे किछु एहन चक्र चललै जे हम बाहरो चलि गेल आदमी फिरता एलहुँ, हम एहिठाम चलि एलहुँ, घुरि एलहुँ। आब हमर पूरा जीवन चाहे जे होइ, एहिठाम एहि माटि पानिमे अपन किशोरी जीके टहल बजेबै, हम मिथिलेमे रहबै जी। अच्छा, एहिठाम खास कऽ हमर सबके प्रोग्रामोके अथी चर्चा शैक्षिक हबके, जे हमसब शैक्षिक हबके बहस कऽ रहल छी, कि सम्भव छै? पुनः फेरसँ हम वही पूछै छी जे एकदम सम्भव छै। हमसब छी हो, हम मने कमी नहि छी। अच्छा, त्रेताकालीन बात पुनः हेतै। हँ, वएह के लेल। लेकिन एहिमे की छै, किछु चीज हमरा अहाँके छोड़ऽ पड़तै। हमरा अहाँके लेल किछु धर्मवला बात सेहो आब आबऽ लगलैए, जेकि बहुत ही खराब चीज छै। ओहिसँ बेसी एतऽ जाति पातिवला जे बात छै, ई दूटा चीजके हमरा अहाँके छोड़ऽ पड़तै। ई एतऽ के लेल ई समाज के, ई स्कूल से जोड़ के बात नहीं भऽ, ई समाज के, समाज के, ई समाज के लेल हम कहलियै एतऽ ई दूटा चीज के हम कनिक देख रहल छी। पिछला समय हमरा कनिक आर बढ़ैत बुझा रहल है, आ हर गलत चीज के हम अहाँ सही साबित करऽ चाहै छियै, इहो चीज के छोड़ऽ पड़लै जी। भगवान गौतम बुद्ध एक बेर कहने रहथिन जे शिक्षा माने बिजली होइ छै, प्रकाश, ओकरा अहाँके ओ अन्हारके हटबै छै। तऽ डार्कनेस अनटू लाइट जी। तऽ ओकरा अहाँके जे छै से ई अन्हार सब जे छै से ई प्रवृत्ति सब जे छै से तऽ शिक्षे चेंज कऽ सकै ने। हँ, वएह के लिए, ओहीके लेल शिक्षा जरूरी छै। हम अहाँ कनिक आब कंसस कतऽ हुअ पड़लै। एतऽके अभिभावक सबके किछु शुल्क पर सेहो समस्या रहै छै, तऽ आश्चर्य लगैया, मने कम कराबऽ के प्रयास करैत रहल। हरेक 2 दिन 3 दिन पर 8,000 10,000 के शराब लऽ कऽ बैसऽ वाला अभिभावक कहै छथिन, जिनकर बच्चाके महीनाके शुल्क 2,000 2,500 छै, जे पढ़ेनाइ तऽ बड्ड मुश्किल भऽ गेलै। 8,000 10,000 के शराब पीबैत ई अभिव्यक्ति दै छथिन जे 2,000 2,500 तिरमे हुनका कहाँ दून बहुत मुश्किल भऽ गेल, पढ़ाइ तऽ बड्ड मुश्किल भऽ गेलैए। तऽ अहाँ की बुझू कि शिक्षामे अहाँ लगानी कऽ रहल छी, अहाँ खर्च नहि कऽ रहल छी। खर्च आ लगानीमे फरक होइ छै। लगानीके अहाँके प्रतिफल भेटै छै। तऽ ओतऽ अहाँ कनिक सजग होनाइ, अपन बच्चा पर अहाँ लगानी करू। ओकरा इकट्ठा खेत जेनाइ, ओकरा लेल अरेज देनाइ जरूरी नहि छै। अहाँ ओकरा लेल शिक्षाके ओकरा अवसर प्रदान कऽ दियौ ने, ओ शिक्षित जे भऽ गेलै ने, तकर बाद तऽ ओ सब किछु कऽ लेतै। शिक्षित ओकरा बनेनाइ बेसी छै। आ शिक्षा जेना कऽ जतऽ भेटय उत्तम छै। जी, एकटा आओर चूँकि हमसब प्रसङ्ग भले ही शिक्षासँ जुड़िकऽ होइ, अपने क्रिकेटके एसोसिएशनके सेहो पदाधिकारी छियै, सचिव छियै, बहुत दिशामे किछु काज सब भऽ रहल छै, कारण खेलकूदो समाप्त भऽ गेलै। बच्चाके ऊर्जा बढ़ाबऽके लेल खेलकूद सेहो चाही। एकदम। ओहि दिशामे सेहो काज भऽ रहल छै किछु? एकदम। एथलेटिक्स टूर्नामेंट होइ छै हरेक साल भव्य रूपमे सब विद्यालय सबके लऽ कऽ, क्रिकेट टूर्नामेंट होइ छै। अखन ई दूटा खेलके एतऽ कनि बेसी छै, ताहि लऽ कऽ खेलकूदमे अखन एथलेटिक्समे ट्रैक गेम सब भऽ गेलै, तकर बाद थ्रोइंग भऽ गेलै, जम्पिंग भऽ गेलै, ई सब आबिए रहल छै। तकर बाद अहाँके क्रिकेटके विद्यालय स्तरीय क्रिकेट टूर्नामेंट भइए रहल छै प्रत्येक साल। तऽ अहू क्षेत्रमे काज निश्चित भऽ रहल छै। आगाँके लिए माटि पानिमे कते शक्ति छै से देख लियौ ने, एहि बेरके एन पी एल मे जनकपुर नामे काफी छै। हाँ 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 नहि तऽ नहि बुझाय जाता कि माटि पानिमे ओ शक्ति छै से बुझाय कि नहि। पहिल ट्रॉफी एतऽ एनाइ, आ नेपाल क्रिकेटके पहिल कैप्टन अइ माटि पानिसँ देनाइ, तऽ ताहि लऽ कऽ ओहि लेल हम कहऽ चाहलहुँ ने, अहाँके तपस्या करऽके लेल कतहु नहि जाय पड़त। यदि शिक्षाके तपस्या करऽके तऽ अहाँ जनकपुरमे चलि आउ, अहाँके वरदान भेटले भेटल, शिक्षाके अहाँके आशीर्वाद भेटले भेटल। अन्तमे किछु कहबै? चूँकि आब एहिठाम अहाँके बात, अपनेके बात जे छै से बहुत महत्व रखै छै, चूँकि एखन एडमिशनके समय सेहो छै, अभिभावक विद्यार्थी सब सेहो सुनैत हेथिन, चाहे अहाँके कलीग सब सेहो सुनैत हेथिन, छै किछु बात? नहि, हम एकेटा बात की कहब, अपन बाल बच्चाके अपना लग राखू। केओ यदि ई कहिए कि अहाँके बाल बच्चाके अहाँसँ बेसी पैसा चलते यदि केओ ओकरा केयर कऽ देतै या मानि देतै, तऽ आब एहि बातपर अहाँके विश्वास हमरा नहि लगैए जे केओ आदमी ई बातके विश्वास कऽ सकै। अहाँसँ बेसी अहाँके बच्चाके के ध्यान दऽ देतै? ताहि लऽ कऽ अहाँ अपन बच्चाके स्वयं अपना लग राखू। अपना लग राखि कऽ अपन जे अहाँके संस्कार अइ, जे अपन अहाँके पारिवारिक परम्परा अइ, ओ ओकरा सिखबैत, ओहि चीजमे रखैत ओहि बच्चाके एतऽसँ शिक्षा दिअबियौ। आ हम गारंटी लै छी जे बच्चा एतऽसँ शिक्षा लेतै, जे एतऽ रहतै, ओ बच्चा कहियो नहि खराब होतै। जी, ई छलथि हे आशीष कुमार झा जी, जे एन पैप्सन धनुषाके अध्यक्ष छथि आ एहि सङ्गे सङ्गे एरे इंटरनेशनल जनकपुरक सेहो संस्थापक छथि। आ हमसब जे चर्चा शैक्षिक हबके मे हुनका सङ्ग बहुत रास बातचीत केलहुँ, एहिठामके शिक्षाके केना आगाँ बढ़ाओल जाय, एहिठामके विद्यालय सबके केना आगाँ बढ़ाओल जाय, विद्यालय, अभिभावक, शिक्षक, एकरा सब बीच केना तारतम्य मिलायल जाय, एहि सब विषयमे अपनेके हिनका सङ्ग हम बात केलहुँ। अपने सबके ई बातचीत केहन लागल, अपने सबके राय सलाह सुझावके अपेक्षा सङ्ग पुनः आशीष सर अपनेके धन्यवाद दैत। अहूँके बहुत बहुत धन्यवाद जे किछु बात राखैके मौका देलहुँ। आ जनकपुर सब आदमी मिल कऽ बनाबऽ पड़तै कि हमरा सबके दायित्व अइ, सब आदमी मिली आ फेरसँ वएह जनकपुर धाम बनाबी। चर्चा शैक्षिक हबसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।